जय मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू आइ आलूके पराठा बनबै छी, बहुत बढ़िआँ। तऽ आलूके उसीन कऽ लऽ लेलहुँ हँ प्याज आ प्याजके साथमे जे धनिया पत्ताके डाँट होइ छै से काटि कऽ लेलहुँ हँ, बहुत स्वदगर होइ छै, जरूरसँ अहाँ देबै। हरा मिर्ची काटि कऽ लऽ लेलहुँ, तऽ जीर हीङ्गके फोरन दऽ देलियै तेलमे। आब प्याजके बढ़िआँसँ भूजि लै छी आ मिरचाइ खसा दै छियै कटलाहा, एकरो बढ़िआँसँ भूजि लै छी। आब भुजलाहा जीरके पाउडर, हल्दी पाउडर, मिरचाइके पाउडर डालि कऽ भूजि लेलहुँ हँ। आब ई उसनलहा आलू अछि, ठण्डा कयल अछि एकदमसँ, तऽ ठण्डाके अहाँ बनायब, नहि तऽ आलू खराब भऽ जाइ छै, लस अथी जकाँ भऽ जाइ छै, पानि छोड़ि दै छै, ताहि दुआरे ठण्डाके बनायब। हम एतऽ धनिया पत्ता डालैसँ पहिने चाट मसाला डालने छलियै, से वीडियो खराब भऽ गेल, नहि दऽ पेलहुँ। तऽ अहाँ चाट मसाला जरूरसँ डालब, बहुत बढ़िआँ पराठा स्वादिष्ट हैत। तऽ आटा सानि लै छी, आटामे जमाइन नमक डालि कऽ आटाके सानि लेलहुँ हेँ। आटा कनि अथी सॉफ्ट, पराठाके आटा सॉफ्ट रहै छै ने, तऽ बढ़िआँ पराठा फटै, मतलब स्टफिंग करैमे सेहो असुविधा नहि होइ छै। तऽ देखियौ, हम पराठा बनेनाइ चालू करै छी। भरि भरिकऽ आलू देबै जे बढ़िआँ स्वादिष्ट बनत पराठा। एकरा चारू तरफसँ अथी दबै, दाबि दाबिकऽ भरि लेलहुँ हेँ। आ ई जे अङ्गुलीसँ चारू तरफसँ दाबि दै छियै जे चारू तरफ फैल जेतै स्टफिंग। आब एकरा किचन स्लैबपर हम बेल लै छी, अहाँ चकलोपर बेल सकै छी। तऽ आब एकरा हम बेल लेलहुँ हँ, स्टफिंग निकलि गेलै, कोनो बात नहि। आलू पराठा हम स्टफिंग भरि भरिकऽ देलियै ने, ताहि दुआरे। तऽ आब घी, तेल, मक्खन, बटर जाहिसँ अहाँसभ सेकऽ चाहब सेक लिअ। आब देखियौ, बाटीपर रखैके कारण ई छै जे थारीमे रखलासँ ने भाप निकलि जाइ छै, तऽ पराठा गीला भऽ जाइ छै, ताहि दुआरे हम बाटीपर रखलहुँ। अहूँसभ ओहिना राखब। आ वीडियो यदि नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank U.